दिन परेशान रहै छी। खाने गाय माल के करू, अंगना घर करू, सब कुछ करू। आँय, एते मेहनत करै छी, गाय के दूध बेचै छी, तैयो नहि पैसा बचै है। घर दुआर चलै है कते मुश्किल से। घर वाला कमाए है से नहि, ओकरो नहि कुछो बचे। कहीं कहियो कामे नहि लगलै, काम लगलै तऽ पैसा देलकै तऽ एम्हरे चलि गेलै, ओम्हरे चलि गेलै। आ लोक सबके देखै छियै घरो पर बैठल बैठल ओते तरक्की केने जाइ है, पता नहि कतऽसँ पैसा करियो अबै है। आब की करू, सब दुख भगवान हमरे देने है। अपन गाय माल पोसै छी, बकरी पठरू जिंदगी बिताबै छी, की कहि सकै छी। इहो से कम से कम 2 रुपया आमदनी तऽ होतै ने। आ बैठ के जे खेबै ओहिसँ तऽ नहि होतै। गे देखै छै एकरा ढील जगते भऽ गेल है। ढीला कखी लऽ कऽ कहि देबौ, चिंता नहि कर। नहा कऽ आ ढीला कखी लऽ कऽ कहि देबौ तोरा हम। आलोक निरंजन, आलोक निरंजन। बाबा। बेटी, अहाँ एतऽ की करै छी? कुछ नहि, ओ गाय माल के करै छलियै हन, लेकिन एम्हर कतऽ घूमै छथिन? अरे बेटी, हम तऽ गाँवे गाँवे जाके मांगे चांगे छियै आ लोगो के भाग्य बदलै छियै। भाग बदलै छियै? हाँ बेटी, तोहर भाग्य तऽ बहुत उजाला छौ, तोहर किस्मत बदले वाला छौ। हमर किस्मत दूर जात, हम की कहै छथिन? 5 साल बियाह के बगल 5 साल से जेहा के जेहने के तेहने घर दुआर, बेटी। आ ओतबे दुख सब दिन कटै छी हम। बेटी, हम सत्य बाजै छियो, अब तोहर दुख के घड़ी बीते वाला छौ आ सुख के घड़ी आवे वाला छौ। की बात कहै छी बाबा, की बात कहै छी? से ओतऽ परदेश में कमाई खटाई आ कहे पैसे करी ने बचे, पैसा करी एगो ने भेजे। ओतऽ भरि दिन हम खटैत रहै छी, गाय माल के दूध बेचै छी, कतऽ से पैसा आबै आ कतऽ चलि जाइ पते नहि चले। आँय, आ सबके देखै छी आगे मुँहे बढ़ल जाय, हम तऽ आओर पीछे मुँहे भेल जाइ छी। बेटी, तूहू आगे मुँहे बढ़बिहीन, तूहू तरक्की करबिही, तोरो घरो वाला तरक्की करतो। ओहिसे पहिले हमरा तू अपना घर लऽ चल, तोरा घर के देखबो तहन हम बतेबो। हमरा घर के देख कऽ? हाँ। बाबा, ई की कहै छथिन? सही बाजै छियो। हमरा एहि सब बात पर विश्वास नहि होइया। अरे हम तऽ कते के नहि भलाई के लिए, अरे कते के नहि हम आगे बढ़ेलिए। तू तऽ हमर बात मान के देख, तू अपन घर लऽ चल, तोरा घर के देखबो आखिर में की घट्टी छौ, सब ठीक भऽ जेतौ। हमरा पे विश्वास राख बेटी। सच में एहन भऽ जेतै? हाँ। ई की करथिन से? हम वहाँ पर जाके बतेबो न, तो पहले ओते तो लऽ चल। अच्छा ठीक छै बाबा, जब एहन बात छै तऽ चलो चलो चलो। अलग निरंजन, अलग निरंजन। हे भगवान, कौन विपत्ति दऽ देला घरमे। बेटा परदेशमे यऽ, ओकरो काम धन्धा नहि लागै छै जे 2 रुपैआ कमेतै। सब दुख हमरे घरमे दऽ देला भगवान। आ बाबा, आ आ। एक नजर। अलग निरंजन। इएह हमर अंगना छै। अलग निरंजन। इएह अंगना घर अलग छै। निरंजन। कनिया। इएह घर छियौ? हाँ बाबा। कनिया। हाँ बाबूजी। कनिया, ई के कोन बाबा के लऽ के चलि एलहुँ आङनमे? बाबूजी, ई बाबा छथिन। ई कहै छथिन की कि हम जे देख देबो ना तऽ तोहर घर उन्नति करतौ, घर वाला कमेतौ तऽ बरकत होतौ। कनिया, की अहाँ अंधविश्वास पर अहाँ विश्वास? बाबूजी चुप रहथुन, ये बाबा कोनो झूठ नहि बाजै छथिन। आइ की काल्हिके कहै बाबा छथिन? सब नहि बुझै छियै। की कहै, केना कहै छथिन से कहथुन ना। जा जा बैठ। कनिया। हिनका हम कनिया, एहि बाबा आर पर नहि विश्वास करू। ई बाबा सब खेलरा बाबा सब छै, बुझलहुँ? अलग निरंजन। बैठू। है, ई कोन व्यक्ति छै जे अशुभ बाजि रहलै हन? हमरा ससुर एने छथिन। एने बाबा सब। अरे अहाँके ससुर या? हाँ। अहाँके कार गंटक तऽ अहाँके ससुर है। घर के सबसे पहिले एकरा निकालू यहाँ से। से किया? अगर हम मंत्र मारबै तऽ जे भी मंत्र मारबै ना, ओहिमे रुकावट ही धऽ देतै सीधा। अच्छा तऽ सही। हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै बाबूजी। ई बड़ बजै छथिन। कनि एहि काल के बाबा आर लेल, पर कनि नहि काल के लेल विश्वास बाहर करू। जाथुन तऽ। नहि करू विश्वास। कनि काल के लेल बाहर जाथुन ना। अरे। कनि काल के खातिर। देखू, हमरा कनिया कतऽ भेजै छी। कनिके काल ला बस जाथुन ना बाबा, चलि जेतै, आबि जेथिन, जाथुन। देखियौ देखियौ। बाबूजी, हाँ। एहि हाँ, हिनके घर के भलाई ला कहै छियै ना, जाथुन अपना घर के। बाबूजी, कनिया। ओम्हर नहि, एम्हर। कनिया, बाबा के निकाले के चक्कर में हमरा बाबूजी, एम्हर एम्हर एम्हर। हाँ, भगा देलियै, निकाल देलियै। की कहै छथिन बाबा, कहत? उसके लिए खोपचा में चलना पड़ेगा। खोपचा में? अरे। खोपचा में की करथिन? अरे गलत मत समझो बच्ची, गलत मत समझो। हाँ। हम सही बात कर रहे हैं। अगर यहाँ पे खुलेआम में हम आपको कुछ कहेंगे और कोई सुन लेगा तो वो मंत्र भगट ना जाएगा। से वाला बात छै तऽ हाँ, घरे में हाँ, आबो। हाँ, आबो तऽ घरे में आबो तऽ बाबा आबो। अलग घरे में आबो, बैठो। अरे आय ई की देख रहलियै हन? की कुछ गलती छै की? क्यों तोरा घर के बिचला यहाँ से मिट्टी उठा के लऽ के चल गेल हो? मिट्टी? आंगन में से मिट्टी उठा के लऽ के चल गेल हो, दूरी में से मिट्टी उठा के लऽ के चल गेल हो, ताहि दुआरे तोरा बरकत नहीं हो रहलो हन। कथी कहै छथिन बाबा? हाँ अगर तऽ बाबा ई सबके केना ठीक होतै, केना की होतै से कह दथुन बस। ठीक होते, ठीक होते। बैठू बैठू, अहाँ अपने बैठू, यहाँ पर बैठू। अलख निरंजन, अलख निरंजन। देखू बच्ची, आय जे अहाँके हम सही सही कहब ओ अहाँके माने पड़त। ठीक है। हाँ, ओहिमे अहाँ नाकर नुकर नहि करबै। अगर अहाँ नाकर नुकर करबै तऽ मंत्र सिद्ध नहि हेतै। अच्छा ठीक छै। ठीक छै ने? अच्छा अच्छा। अलख निरंजन, अलख निरंजन। देखू बच्ची, एहिमे किछु खर्चा लागत अहाँके। खर्चा? हाँ। लेकिन बाबा इनका तऽ बुझले छै कि कहले अलग हमर नहीं, घर वाला कमाइ छथिन, कतौ से पैसा कौड़ी नहि बचे ना, कुछ दोसर आमदनी छै तऽ कहाँ से हम खर्चा देबन? अरे जरूर नहीं है कि पैसा नहीं है अहाँ के पास में, गहना जेवर तऽ हेतै। हाँ, गहना जेवर तऽ अहाँ दऽ सकै छियै। गहना जेवर मर मर जैसे रखने छै हमर ससुर, बचथिन। अरे आँय, अगर एहन कुछो करबै तऽ बाबा देखू नहि। देखू बच्ची, जब अहाँके तरक्की भऽ जायत, हाँ, तऽ ओहिसँ दुगुना गहना अहाँके मिल जायत, दुगुना। अहाँके गहनाके टेंशन करै छी? गहना के की करथिन से? अरे गहना के हम की करबै, जे अहाँके देवी देवता या ना घर में, हाँ हुनके ही नाम से हम पूजा करबै, आ जे चीज हम ओ। अहाँके देब तो देवी देवता के नाम से अहाँ लाल कपड़ा में धऽ के पूजा करबै बिचला घर में। हाँ। आ ओहि गोटी के घर के चारि गो कोना पे गाड़ि देबै, आ एगो गोटी जे बचत बिचला घर में गाड़ि देबै। अहाँ देखबै, आ लाल कपड़ा से ओकरा ढाकि देबै। हाँ। तऽ अहाँ देखबै आ ओहिमे कहबै जे छी स्वाहा। जे ई मंत्र या। अच्छा, जे जे छी- छी सब स्वाहा। ओ। जे छी सब सब स्वाहा। स्वाहा। अहाँके 5 बार करे के या। ओ जे सोन अहाँ हमरा देबै, हाँ। ओ अहाँके सोन डबल भऽ जायत ओ लाल कपड़ा के भीतर में। ओ यानी कि जे सोना चांदी हम अहाँ के देने रहबै ओ लाल कपड़ा के भीतर हमरा मिलते, ओहो डबल हाँ में? डबल मिलत। अच्छा। हाँ। अच्छा ठीक छै, एक मिनट बाबा रुको तो। ला एक ला मिनट। ला कि निरंजन। गिदाइ गिदाइ, जब एहन बात छै, ई सोना चानी हमरा डबल भऽ जेतै तब दैमे कोन हर्ज छै? आ ओनाहि तऽ हमर घरवला कमाइ खटाइ लगतै, हमरा घरमे उन्नति होय लगतै। हमरा जाल में फंस गेलै, फंस गेलै। एनाहिते हम सबके बेवकूफ बना बना के आ लूटै छियै, मालामाल हो जाइ छियै। अलख निरंजन, अलख निरंजन। बेटी आ आओ, एम्हर बैठू, एम्हर बैठू, बैठू बैठू बैठू। अलख निरंजन, अलख निरंजन। एतऽ पर राखू, अहाँ एतऽ पर राखू। हाँ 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 हाँ। हे घर के देवी देवता, अहाँके हम सुमरि कऽ हम ई बचियाके दै छी, अहाँ एकरा पर कृपा करबै, कृपा करबै। अहाँके सुमरत ई बचिया, अहाँके नाम लऽ के अहाँके पूजा करत। ई सब गहना जेवर है, अहाँके नाम पे हम चढ़ायब डीहबार बाबा ओतऽ पर, डीह पर चढ़ायब, आर ओतऽ पर से और इन बचिया के सब अहाँ ठीक कऽ देबै, जते समस्या है सब ठीक कऽ देबै। जय हो, जय हो, जय हो। लिअ, दहिना हाथ आगे करू। हाँ, गोर लाग के और ई कहबै, पहिले प्रणाम करबै लाल कपड़ा में धऽ के। हाँ, अते हाँ, घर में, बीच घर हाँ में। बीच घर में जे छी से हाँ, सब स्वाहा। जे छी सब स्वाहा। मंत्र पढ़े के छै। हाँ, आ तकर बाद पोटरी खोलि कऽ आ चारू कोना में हाँ गाँथि देबै। चारू कोना में गाँथि देबै। ठीक छै। एगो जे बचत ई बिचला अथी घर में गाँथि अच्छा देबै। ठीक छै बाबा, ठीक छै। ठीक है, ठीक है, हम चलै छी। ठीक छै। ठीक है, ठीक है, चलै छी। जय लेकिन बाबा, हाँ? हमरा डर है, हमर गहना गुड़िया बुड़ते तऽ नहि ना? आहा, अहाँ किया घबराइ छी बच्ची? अहाँ नहि घबराउ, नहि बुड़त। अरे बाबा विश्वास करू, बाबा तऽ कते के कल्याण नहि केलकै हन, बहुते के कल्याण केलकै हन बाबा, बहुत के कल्याण केलकै हन। चलै। अच्छा ठीक छै। चल। अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन। बहुत बहुत धन्यवाद बाबा, अलख जे निरंजन। हमर समस्या से उबारन गेलखिन हमरा आय। हाँ, आब अलग घर वाला निरंजन। कमेथिन खटेथिन। हाँ हाँ, तरक्की करत अहाँके घर वाला, खूब तरक्की करत। ओतऽ पे अहाँके घर वाला तरक्की करतै, एतऽ अहाँके अहाँ तरक्की करबै। तऽ अखन तऽ जाके धऽ दियै का? हाँ, हाँ, अखन तऽ, अच्छा अखन तऽ। ठीक छै। चल। जाथुन। अलग निरंजन। प्रणाम बाबा। अहाँ प्रणाम, खुश रहू, प्रणाम, प्रणाम। खुश रहू, खुश रहू। ठीक छै, प्रणाम। गेदाइ गेदाइ, जाइ छियै हम बिना देर कैले एहि गोटीके लाल कपड़ामे ओहि लए झाँपि कऽ आ कहि दै छियै जे छै से सब स्वाहा। आखे जाके देखिए बाबा गेलै कि नहि गेलै अंगना से। आय हे भगवान। कनिया, जे छै कनिया, सब स्वाहा। घर में की कर रहल छै? सब स्वाहा। कनिया, से सब स्वाहा। कनिया, ई की कर रहल छी? बीच में की आबि गेलखिन? अब बुझा, ई लाल कपड़ा कथी ला? नहीं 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 नहीं, एहिमे नहि छुथिन। नहि ई छुए। बाबा के देल छै। बाबा के देल हाँ छै। एहि तर में घोटी छै। बाबा घोटी। कहलकै कि एकरा बीच घर में धऽ कऽ हाँ। आ तू 5 बेर कहिन जे छै से सब स्वाहा। हाँ। तऽ वएह कहि रहल छी, बीच में की आबि गेलखिन? तऽ ओ केला से की हेतै? हाँ, अपना घर में हाँ। बरकत होते, हिनकर बेटा के काम काज लगते। हाँ। पैसा कौड़ी अपना घर में बचते बचते, अपना सब अमीर भऽ जेबै, कोठा पक्का भऽ जेतै। अच्छा। हाँ, आ जे गहना हम बाबा के देलियै से गहना कहाँ डबल भऽ कऽ एहिमे अयतै। हे भगवान, बाबा के गानो गुड़िया दऽ देलियै? हाँ, बाबा कहलखिन कि बेटी कुछ गहना लाओ ताकि उ गहना देवी देवता के चढ़ेबे आ उ गहना अहाँ के बुरत नहीं, डबल भऽ कऽ एहि के तर में रहत। वएह 1 मिनट रुको तो। बाप रे बाप, ई सब सब लुटेरा सब बाबा चल चल एलै गाँव घर में, लुटेरा बाबा चुप सब रहत चलि ना, जे छै से सब स्वाहा। जे 5 बेर करके कऽ हाथ देलियै। करू, देखियौ कतऽ गहना गुड़िया या, कहाँ या गहना, ये है गहना। आय, कहाँ है गहना? कतऽ गेलै गहना? देखियौ ना कहाँ है। ई धरती तर में है, खुनि के देखा दू। आय, कतऽ है गहना? गे माय गे। ई कथी छियै? ई की छियै? ई तऽ गोटी के गोटिए रहि गेलै। ई गोटी है, ई गोटी है, धिया पुता खेले है से गोली है। गोली ई है, गोटी है। अहाँ देखियौ, नहि विश्वास होइया कन तक देखियौ। ओ बाबा तऽ कहलथिन कि एहि में डबल भऽ जेतै अहाँके गर गहना। या देखियौ। हे भगवान, देखियौ, लिअ। यानी कि सब कंचा लिअ। छै। देखियौ, ई गोली है। आँय, आ तब अहाँके ठकि लेलक। बाप रे बाप, हे भगवान, लिअ, सबटा सत्यानाश केलकै, सबटा सत्यानाश केलकै। आँय, घर के जते गहना गुड़िया छलै बाबूजी, बाबा के दऽ देलकै। आ हमर- बाबा ई गोली कोन दऽ देलकै, नहि दऽ देलकै, गोली में सबटा पाइ दऽ गहना देलियै है। माय के देलहा उला गहना सब दऽ देलियै। बाप, सबटा यहाँ बुरा दियौ, आब केना बुरा दियौ। होतै? बाबा तऽ चलि गेलै। एकदम कोना कोना कऽ कऽ दिन राति कटैया। आय, आ तकर बादो अहाँ गाना गुड़िया सब बाबा सब गोली लगा हम की करबै आब? की करबै? खेलैत रहू अहाँ, पिलो पिलो। हमर घर गाना। खेलू। हे भगवान, हमर घर गाना। बाप, एने एने बाबा के चक्कर में निको बाबा सब बदनाम भऽ जाइ छै। आँय, गाँव घर में आबि जाइ छै ठकार बाबा सब, आ नहि तऽ गाना गुड़िया सब एकदम ठेक ठेक के लऽ बाबूजी कऽ चलि कुछ जाइ छै। करथिन ना, कुछ करथिन ना, हमर घर गहना के वापस लाबथिन ना, कुछ करत ना। ना करै छियै। कुछ थानामे हम करत। रिपोर्ट लिखा दै छी। आँय? पुलिस के हम कहै छियै, पुलिस के हम फोन करै छी, बुझलहुँ? आँय, अखन तऽ हम सबटा बात बतबै छियै, सबटा बात बतबै छियै। बाप रे बाप, अहाँ तऽ बर्बाद कऽ देबै घर के। बाबूजी, घर के हमर घर गहना। अहाँके हम पहिले मना करै छलहुँ, कहै छलहुँ नहि बाबा आर पर विश्वास कान करू। पकड़े तैयो छी, आवे के बाद नहि करबै, पहिले तैयो हमर हमरा गहना मुड़ी बचाबै के कोशिश करत ना। मुड़ी पकड़ के यहाँ ठेल देलहुँ, आय हमरा भगा देलहुँ आ गाना सब लुटा देलियै बाबूजी ना। जगतिल करते करतो ना तऽ बाबा कतौ भागि जेतै दूर। पुलिस के फोन करै छी। बाप रे, हम तऽ एक तऽ अपने बीमार आय, आ तैयो हमरा ई केना कऽ दैया। ए, हेलो। हेलो, दरोगा बाबू बजै छियै? हाँ नमस्कार, बोलिए। कहलहुँ कि हम चूनापुर से चूनालाल बाजै छी। चुनापुर से चुनालाल? हाँ, कहलहुँ कि सरकार, क्या बात है, बताओ बताओ। डाका पड़ि गेलै यौ, हमरा घरमे डाका पड़ि गेल यौ दरोगा बाबू। अरे क्या डाका पड़ गया? यौ के बताबू, हमर पुतहु कहाँ कतऽ से बाबा के बजा के लेलकै घरमे, आ उ बाबा की केलकै, गहना गुड़िया सब ठकि के लऽ कऽ भागि गेलै यौ। पूछो, अरे ऐसा केस तो अभी जो है गांव घर में बहुत चल रहा है का। बहुते चलै छै। हाँ, वो बाबा जो है जंतर मंतर वाला के बारे में बात कर रहे हैं ना? हाँ। तो हाँ। जंतर मंतर वाला बा कितना घर को लूट लिया है वो। हे भगवान। बाबूजी की कहै छै तू? यौ दरोगा बाबू, ऐसा यौ ऐसा केस कम से कम 10 गो मेरे थाना में पड़ा हुआ है। यौ एना करू ना, ओहि बाबा के पकड़ि नहि सकै छै अहाँ सब। आय तो पकड़ नहीं सकते हैं तो आय? कहलहुँ कि हमरा अंगना से अखन जे कते देर पहिले निकालै, अखन तऽ बस कनिके देर होइ छै। कनके देर पहिले हमरा अंगना से निकलल हनु बाबा। ओकरा पकड़ि लिअ ने। कनके देर पहले निकला है आपके घर बाबूजी से? जल्दी हाँ। आए? अहाँ दरोगा बाबू। जी, ये तो पकड़ा जाएगा, ये पकड़ा जाएगा। अब वो सब पुराना पुराना केस है मेरे पास। कहलहुँ हमर जते गहना गुड़िया लऽ गेल सबटा वापस करा दिया यौ। ठीक है, ठीक ठीक है, है, ठीक है, राखै आप छी। खबर कीजिए, हम आ रहे हैं। ठीक है, राखै छी। की कहलखिन? कहलकै दरोगा बाबू हम छानबीन करै छियै, पकड़ि के अगर पकड़ा जेतै ओ बाबा तऽ ओकरा लऽ कऽ जायत। अगर उ बाबा पकड़ा गेलै तो बाबा के नहीं सबरे झोटा हम काट देले तो हमरो नाम नहीं चोरा पट्टे वाली। मार देंगे हम, पकड़ो। तोरी बहिनी, ई पुलिस वाला कहाँ से पीछे पड़ गया हमरा? भागे दे, यहाँ में भराई है कल। नहीं तो पकड़ ले, नहीं तो मारे थे। अरे बाबू। उसको पकड़ो, पकड़ो छोटा को, पकड़ो छोटा को। नहीं नहीं नहीं। क्या कहीं का तुम जो है गांव घर में घुस करके ठकने का काम करता है। नहीं नहीं। कहता है कि घर में गगरी उखड़ेगा, तमघैल उखड़ेगा और सोना चाहिए लेकर तुम फिरार हो जाता है। अरे नहीं, हम ओहन नहीं छी। हम कोई उ कोई यार होता, हम कोई यार छिए। कोई यार होगा। आय, क्या वो केस जो है गांव घर में से निकल के आया है मेरे थाना में, हमको बुझाया कि तू ही है तोता, तू नहीं, तू ही नहीं, है। नहीं, ए, नहीं, पुलिस नहीं। पकड़ो, डंडा पकड़ो, डंडा पकड़ो, ले चलो इसको। चलिए। चलो। चलते छोड़ हैं। दिया ना, छोड़ दिया ना दरोगा छोड़ बाबू। देंगे। दरोगा बाबू, हे गोर पकड़े छी, गोर लागै पाती छी। पाती दाग दे, दाग हाथ तोड़ देंगे। हाँ चलो। चलिए। चलो। थाना पर समझ लिया है तुम। चल हवलदार झूनालाल। Yes sir. अरे जो जो आदमी जो है रिपोर्ट लिखाया था कि सोना चांदी मेरा चोरी हो गया है। हाँ सर। उसको फोन कर दो। ठीक है ये चोर सर, कर पकड़ा देते हैं। गया है मुझे। हाँ सर। हाँ फोन कर दो, अपना सोना ले जाएगा वो। कहे के पकड़ के रखे बाबूजी, चल जल्दी चलो ना। खेलवा गाछी में हम रोपने छी। आय खेलवा गाछी में जल्दी से चलो। गे my, गे my, वो चोरबा के तो हाँ, वो ठेकरबा बाबा के तो बस बोल के दा के। या दरोगा बाबू, दरोगा बाबू। हाँ, पकड़ लो। पकड़ गया छोटा, पकड़ गया। यहाँ बाबा। या बाबा छा। बाबा गिरिया, हमरा घर में सोना चांदी, सोना चांदी होता है। आय, और गोटी नकली देखो। यही बाबा था। आय, अरे बाप। अरे तोरी बहिन। डुप्लीकेट बम। आय, बुझियौ, बुझियौ कनिया। की करियो, की करियो? की करियो? चलाओ। मार बाबा कुंडा से ताला ना कर कुंडा दे, फोड़ देंगे छोटा, ना कुंडा फोड़ देंगे हम। आय, ये निकालिए। निकालिए बाबा के चक्कर में तो नीक बाबा सब बदनाम भ जाइ छै, नीक बाबा सब बदनाम भ जाइ हमर छै। गहना काहे? हमर गहना काहे? गहना ला। निकालो इनका। गहना ला रे, सब बाबा कहीं करे तन ला हमर गहना। पूछिए। आय, ए, कमा के तुमको नहीं खा होता है। आय, ये छोटा तुम ठगने का काम करता है रे। हम बुझले यहाँ में बहुत पैसा हमरा होए की की कहला ए बलुआ के घर बना के कमनी खटिन में बरकत यात ई होत घर अरे द्वार बना छोटा, कोनो देखिए, सब बाप रे, खाली सोना रखा है। गई में गई और होता टीका नथिया सब। पूछिए, ये तो लाखों का बेचबो संपत्ति किया है। छोटा? हाँ, हैया लाखों का देखू। संपत्ति है। आय? देखलखिन? अरे ये हाँ, एगो आरो होता है। बुझियौ। लेकिन सबसे हम जो है दोष जो देंगे जो आपके पुतहुए हुए के देंगे हम। सही बात आप ही के कहलियै। पुतोह के दोष देंगे। आय, आपको समझना चाहिए दुनिया के लोग जो है कहाँ से कहाँ गया। साइंस आगे बढ़ा और आपको दिमाग नहीं था। गलती हैं? भऽ गेलै, जब इंस्पेक्टर। कुछो कह दिया तो आप भूल गए बात को। गलती भऽ गेल हमरा। कहलकै कि अहाँके घर वाला के कमैनी खटैनी बढ़िया जी का होत, बरकत होत, घर दुआर बना लेब, कोठा सब बना लेब, सोना के डबल होत। बुझिए। तै पर हम बहल गेलहुँ। लेकिन ये एगो वक्त लतियाबे के चाही, लतियाबे के चाही। ई गलती दोबारा नहीं करबो। हाँ, अच्छा ध्यान रखिए। लेकिन एकरा छोड़ू ना, पकड़ के थाना में लगा के ले जा रहे हैं ना, ला जाओ। अब इसको तो वहीं पर हगाएंगे, वहीं पर मुताएंगे। एकदम। पट्टा कहीं के पकड़ ना लिया। जाने तुम कितना घर को जो है लूटा होगा। दरगोजा जी मुंह का चक्कर पकड़ इसको छोड़ेंगे नहीं थाना पे इसको अब मन तो हैया कपार फोड़ दिए। ये मेरा नेपाली टाइगर जो है समझे खेहाट के पकड़ा है और उसके पोनाच में दांत काट करके है ना, और तब उसको गिरफ्तार कर दिया। नेपाल के छथिन। नहीं तो हम हाँ नेपाल टाइगर। गे गे बाबूजी आनी के हमरा नहीं हर जेतै तऽ हम हिनकर खातिरदारी करबै। हाँ, कियाकि हमरो नहीं हर भेलै ना नेपाली। इसीलिए मैं अपने नेपाली टाइगर को अपने तरफ से मैं इनाम देना चाहती हूँ। इनाम। हाँ। या। टुरुटु। Yes, sir. Parle G biscuit. Parle जी, ठीक है, ठीक है। खाइए और सेहत को बनाइए। हाँ, और साथ में लीजिए 500 रुपया। हाँ लीजिए, लीजिए। इसी तरह आप मुजरिम को पकड़ के दीजिए, ठीक मैं है, आपको सर। इनाम देता रहूंगा। पकड़े। सर। Yes sir. पकड़िए। चलिए। मुजरिम को पकड़िए। चलिए। पकड़िए। जाइ छियै। चलिए। ठीक है, जाइए जाइए आप। चलो। अब इसको मैं सजा दूंगा। बढ़िया से छोड़े के ना, जिंदगी भर सरे बोरा में। ये चोट्टा जो है गुंडा, पाखंडी, वेशभूषा बदल करके जंतर मंतर पहन करके लोगों को ठगते हो घर में जा करके, कि सोना को मैं डबल कर दूंगा, आपके घर में गगरी उखड़ेगा। गलती भऽ गेलै, आब नहि करबै हो। कुछ भी नहीं होगा, तुमको जो है 6 महीना जेल में रहना पड़ेगा, 6 महीना। चलो चलो, देख लिए सब्सक्राइबर बाबू, आप लोग देख लिए कैसा कैसा ठग ठठेरी सब गांव घर में बोआता छिछियाता रहता है। तो आप लोग सतर्क रहिए, और घरनी को भी समझा दीजिए कि इस तरह का पखंडी बाबा गांव घर में आवे, घर अंगना में आवे, इस तरह का बात बोलेंगे, प्रलोभन देंगे, है ना, तो इससे सतर्क रहिए। नहीं तो जैसे ही वो महिला लुटा गई है वैसे ही आप लोग भी लुटा जाएंगे, आप लोग भी लुटा जाएंगे। चलो।